छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। आ पञ्चमी दिन जे कनिआँ बैसथिन पूजा करऽ लए, हुनकर विधि दै छियै जे कोना कोना पूजा करथिन। आब जाहिठाम पण्डित नहि छै ताहिठमन यूट्यूब खोलि लेब, एक एक चीज हम धेने रहब। अपने सबके नहि केओ भेटत तऽ यूट्यूब खोलि कऽ मिथिला संस्कारके सर्च कऽ कऽ आ तखन अपने सब सुनि लेब। विधि विधान, फकरा, दोहा, कथा सब हम देबै, सब अपने सब सुनि लेब। अहाँ सबके कोनो चीजके दिक्कत हैत तऽ हमरा अहाँ मैसेज कऽ कऽ मैसेजसँ पूछि लेब अपने सब, आ कोनो चीजके दिक्कत नहि हैत। देखियौ, हमहूँ ककरो ओहिठाम पढ़ऽ लए जेबै तऽ ओहिना पढ़बै, आ अहूमे पढ़ि कऽ देब अपने सबके तऽ ओहिना हेतै। तऽ सुनू कोना कोना पूजा करब। जखन पञ्चमीके जे नव विवाह भेल छनि जिनका कनिआँके, सासुरसँ सब चीज आबि जेतनि, 14 तारीखके नहेथिन खेथिन अरबे अरबाइन, नहा सोना कऽ माथ मीड़ि कऽ नाक नाखून ताखून सब पहिनहि एक दिन पहिले काटि लेथिन, आर ओहि दिन नहा सोना कऽ आ तखन हुनका जे जे छनि अरबे अरबाइन खेथिन। रातिमे हुनका माथमे तेल पड़तनि, गौरी बनतनि, गीत हेतनि। पहिले गौरी गीत गोसाउनि परमे गीत हेतनि, तखन गौरी गीत हेतनि। जहाँ पूजा करथिन तहाँ अहिपन पड़तनि, पुरहर पड़तनि, ओहिठमा नाग लिखेतै, पटिया लिखेतै। आगाँमे अहिपनके अहिपन जे पड़तनि तऽ पहिले पुरहरके अहिपन पड़तनि, तखन पातिलके अहिपन पड़तनि, तखन हाथी धरथिन तऽ हाथीके अहिपन पड़तनि। तखन एना कऽ पटिया कऽ कऽ एना कऽ कऽ चौकोर कऽ कऽ एहि बीचमे पिठारसँ 5टा नाग लिखेतनि धरतीपर। 5टा नाग लिखेलाके बाद थप्पा पड़तनि कोबरमे, कोबरोमे नाग लिखेतनि। तखन जा कऽ जे छनि हुनका से मानिक पातमे सेहो पहिने गौ गोसाउनि परमे गीत भेलाके बादमे गौरी गीत हेतनि। गौरी जे बनेथिन से नव साड़ी पहिरथिन, खोँचि लेथिन, गौरी बनेथिन। बिना हुनकर जे छनि मानिक पात लिखेतनि। फेर प्रात भेने कनिआँ नहा सोना लेथिन। अबेर रहतनि भऽ गेल पण्डिताइनके आबऽमे तऽ नहि हेतनि तऽ चाय पानि पी लेथिन, शरबत पी लेथिन। शरबत पीबऽमे, चाय पानि पीबऽमे कोनो दोष नहि छै, आत्मा रक्षितो धर्म। बड्ड गर्मी पड़ै छै, पी लेथिन। नव साड़ी पहिर कऽ नहि पीथिन। पेशाब पैखाना सब कऽ कऽ जे रहथिन, नहेलोके बाद ओहि टाइममे नहेथिन जे पेशाब पैखाना नहि लगनि। आर नहा कऽ साड़ी बिना पहिरने जे शरबत पीथिन, चाय पीथिन, से अपन पी लेथिन। तकर बादमे कनिआँ सोलहो श्रृंगार कऽ लेथिन, पएर हाथ सब रङ्गि लेथिन, गहना गुड़िया पहिर लेथिन। हुनकर सासुरसँ आयल रहतनि से साड़ी पहिर लेथिन। सासुरसँ जे साड़ी सब आयल रहतनि से भगवती आगू धऽ देबनि रातिएमे, ओहिमे खोँइछ बन्हायल रहतै। आ नहि रहतनि खोँइछ बन्हायल तऽ अपने खोँइछ बान्हि देबनि। खाली साड़ी कखनो नहि देबनि। साड़ी पहिरथिन, लहठी पहिरथिन, श्रृंगार सब करथिन, सोलहो श्रृंगार। तखन जा कऽ कम्बल बिछेथिन, एक तरफ पण्डिताइनके बैसेला, एक तरफ अपने बैसेला, अपना बैसथिन। तखन जा कऽ हुनकर पातिल जरेथिन। पुरहरमे एकटा कलश धरथिन, कलशपर एकटा लाल कपड़ासँ झाँपि देथिन पुरहरके, चौमुख दीप जरेथिन, पातिलके तरमे धान देथिन चाहे चाउर देथिन से देथिन। हाथी रहतनि तऽ हाथी धरा जेतनि। तखन बैसथिन पूजा करऽके लेल। ओसब पातिल सब जहन जरि जेतनि, मानिक पात ओछा देथिन, मानिक पातपर विषहरा धऽ देथिन। पूरब मुँहे विषहरा धऽ कऽ हुनकाके की करथिन, धऽ कऽ तकर बाद 60के नवेद्य देथिन। ओहिठमन 60के नवेद्य दऽ कऽ चनाइके नवेद्य देथिन, बरसीके नवेद्य देथिन, गौरीके नवेद्य देथिन। तखन जा कऽ ईसब नवेद्य सब धऽ कऽ चाउर, चूड़ा, चिन्नी, पैसा, सुपारी सबटा धऽ कऽ ओछा कऽ दीप तीप जरा कऽ धूप दीप जरा कऽ बैसि जयथिन। तखन जा कऽ सबसँ पहिले हुनका जे छनि से कलश गणेशके पूजा करथिन। ओम कलश गणेशाय नमः, ओम कलश गणेशाय नमः। पहिले जल छिटथिन, तकर बाद चन्दन छिटथिन। एवं चन्दनम वन्दिते कलश गणेशाय नमः कहि कऽ हुनकर चन्दन छिटथिन। तखन कलश गणेशके पूजा करथिन, पुष्प लऽ कऽ, फूल लऽ कऽ। तखन कलश गणेशके पूजा केलाके बाद पातिलके जे ज्योति छनि तिनका पूजा करथिन, अक्षत, धूप, चन्दन, दीप सब लऽ कऽ, फूल लऽ कऽ। तखन जा कऽ हुनका दुनूके पूजा कऽ कऽ तखन गौरीके पूजा करथिन। पहिले गौरी गणेश पूजा होइ छनि ने, तखन गौरीके पूजा करथिन, गौरीके गीत गेथिन, गौरीके पूजा करथिन। गौरी पूजा करलाके बाद विषहराके पूजा होइ छै। गौरीके पूजा करथिन, तखन जा कऽ गौरी पूजा भेलाके बाद विषहारा लिखथिन। पहिले सिन्दूरसँ लिखथिन, तखन पिठारसँ लिखथिन, तखन काजरसँ लिखथिन, तखन मेहदीसँ लिखथिन, तखन जाइ जुहीसँ लिखथिन। तखन फकरा पढ़ैत रहथिन पण्डिताइन, मेहदीसँ सबसँ लिखथिन विषहारा। विषहारा लिखलाके बादमे अकोनके पातपर विषहाराके देबनि लाबा, ओना नहि देबनि। लाबा सबके मुँहे मुँहे धरथिन। लाबा धेलाके बादमे हुनका दूध देथिन। जेहो बाबा सपनी खेलाओल ओहो देत लाबा दूध। सपनिया बैरिन भेल पिया लए जायब बड़ी दूर। हुनका लाबा दूध धऽ कऽ नीमके पात सबपर धऽ देथिन, नेबो धऽ देथिन गाड़िकऽ, तखन विषहराके पूजा भऽ जेतनि। तखन चनाइके पूजा करथिन, उजरा चाननसँ चनाइके पूजा करथिन। जहि बन चन्ना चानन भेल ओहि बन बहे बसात, चन्ना सौरभ महि महि गेल तहि जहि बन शीतल बसात। नहि केओ रहत तऽ 3 बेर इहे फकरा सुनि लेब आ चनाइके उज्जर चाननसँ पूजा करब, उज्जर फूलसँ पूजा करब, उज्जर प्रसाद चढ़ायब हुनका। प्रसाद ओहिपर मिश्री जे काजू किशमिश चढ़त से चढ़ायब। तकर बाद बौरसीके चढ़ायब, बौरसीके पूजा करब, बौरसीके चढ़ायब। तकर बाद महादेवके पूजा करब, महादेवोके पूजा होइ छनि। बौरसी चनाइके पूजा भेलाके बाद महादेवके पूजा होइ छनि, लिलीके पूजा होइ छनि। तेसर भाग लिली सन सोहाग पबनी, लिलीके पूजा करब। तखन जा कऽ अहाँके सभके पूजा भेलाके बादमे, हुनका लाबा चढ़ेलाके बादमे केचुआ लऽ कऽ फकरा सुनि लेब। फकरा सुनलाके बाद कथा सुनि लेब। कथा सुनलाके बादमे कथा सुनि लेब। कथा सुनलाके बादमे अहाँ फूल छिड़िया लेब। फूल उठि कऽ तीने मुट्ठीमे अहाँके फूल लेबऽ पड़त हाथमे धऽ कऽ। डालीमे केओ देबऽवला रहत तऽ बड़ रहत तऽ बड़, नहि तऽ बड़ पहिला दिन नहियो रहै छै तऽ ककरो अपने उठा लेब। 3 बेर फूल छिड़िया लेब हुनका, तखन दोहा हैत। फूल छिड़िया लेब, ऊपरसँ कनि लाबा छीट देब, ऊपरसँ कनि दूध छीट देब, विषहरा झपा जाय। नेबो गाड़ि देबनि, नीमके पात चढ़ा लेबै। कहबनि विषहराके, हे विषहरा, हमर दाँत खट्टा केने रहब सब कुल परिवार समाज लए, दुनिआँ संसार सब लए, किनको अकाल मृत्यु नहि देबनि आ हमरा सोहागके भरपाइ केने रहब। आ हुनका जलसँ उसरगि देबनि, सबके सिक्त कऽ कऽ सबके उसरगि देबनि, जते साठिके नब्बे रहतनि सब। पाबनिके गीत हेतनि, हुनका विषहराके गीत हेतनि, भोला बाबाके नचारी हेतनि, केचुआ जे हाथमे लै छथिन तिनकर गीत हेतै, चनाइके गीत हेतनि, जते गीत गेथिन सबटा गीत हेतनि पाबनिके। हुनका पूजा कऽ कऽ, पूजा केलाके बादमे केचुआ धरऽवला से मन्त्र छै, तऽ केचुआके फूलमे घुसिया देब। बिन्नी बिन्नी लऽ कऽ जे पूजा करब, हुनका फूलमे घुसिया देब। पूजा कऽ कऽ हुनका फेर पहिला दिनके जे पूजा हैत, पूजा कऽ कऽ अहिना सब दिन पूजा करब। तऽ पहिला दिन कनि बेसी साठि ताठिके नैवेद्य होइ छै, खोँछि खोँछि सब देबऽवला होइ छै, लेकिन पूजा ओहिना होइ छै जहिना कहलहुँ। जेना पूजा तहिना पूजा होइ छै। गौरीके पहिले पूजा केलाके बादे कोनो विषहराके पूजा होइ छै। एकर बादमे की करब जे भऽ गेल पूजा। आब अहाँके तऽ की करब, सबके जते सोहागिन छथिन सब पहिले अपने खोँछि लेब। तकर बाद जत पहिला दिनके पूजाके सब सोहागिनके 5टाके, 7टाके, 9टाके, 11टाके, जतेकके देबऽके, सबके खोँछि 5 बेरके चनाके औङ्कुरी रहत से सबके 5 बेरके चनाके औङ्कुरी खोँछि दऽ देबनि। खोँछि देलाके बादमे अपनो लऽ लेब। सबके खोँछि लेलाके बादमे भगवतीके घर जायब उठि कऽ गोर लागऽ लेल। केचुआ खोँछि लेनहीके केचुआ घुसिया देने रहनि। भगवतीके घर जायब गोर लागि कऽ, गीत गबिते गोर लागऽ जायब। गोर लगलाके बादमे अहाँ सङ्ग बैसब तऽ साड़ी बदलि लेब। ओ साड़ी ऐँठ नहि करब, पूजावला साड़ी। साड़ी बदलि कऽ तखन अहाँ सङ्ग बैसब तऽ पहिल दिनके पूजा अहाँके भऽ जायत। अनूना खायब ओहि दिन, एके बेर खाइ छै। साँझमे अहाँ पानि पी लेब, दूध पी लेब। फल खायके हैत तऽ सूर्य डूबऽसँ पहिले खा लेब। एके बेर भोजन करै छै आ सूर्य डूबऽसँ पहिले अहाँ फल फूल खा लेब चाहे दूध पी लेब। रातिमे नहि किछु खायब। आब जल गर्मी छै तऽ जल पीबऽमे कोनो दिक्कत नहि छै, लेकिन भोजन रातिमे नहि करब। सब दिन रातिमे भोजन नहि करै छै पबनैतिन, एके साँझ खाइ छै। तपस्या छै, एके साँझ खाइ छै। नी अहाँ नूनो जे खेबै तऽ दिने भरि खेबै। रातिमे अहाँके दूध पीबऽके अइ, दाँत काटि कऽ फल खायके अइ, खा लिअ। अन्न नहि लोक खाइ छै रातिमे 15 दिन तक लए। एहिबेर तऽ 12 दिन तक चलत, 13म दिन निस्तार रहत। 12 दिन तक लए अहाँके साँझ सूर्य डूबऽसँ पहिले खाय लए हैत। साँझ लेसऽ, साँझ बाती लेसऽसँ पहिले अहाँके खाय लए हैत आओर रातिमे अहाँ अन्न नहि खायब। आब खायब तऽ अहाँ जानू। साग पात नहि खायब भरि पाबनिमे, साग पात नहि खायब आर तरकारी खायब। अशुद्ध चीज घेरा नहि खायब, भाँटा नहि खायब, लहसुन प्याज नहि खाय लए होइ छै, बुझलहुँ? तऽ एहि सबके बड़ नेमा होइ छै। राहड़िके आब नहि दालि होइ छै तऽ राहड़िओके दालि लोक खा लै छै। ओना मूँगके दालि लोक खाइ छै भरि अथी पाबनिमे। मूँगके दालि, चनाके दालि लोक खेलक, राहड़िके दालि नहि खाइ छै। राहड़ि अशुद्ध नहि ओना मानै छै, लेकिन राहड़ि जे छै बाहर छै, ताहि दुआरे राहड़िके दालि लोक नहि खाइ छै। चनाके दालि, मूँगके दालि लोक खेलक, बुझलहुँ? ताहि दुआरे अहाँके 15 दिन तक लए जे छै, जिनका अनूना छनि सेहो दिने भरि खेथिन, रातिमे नहि खेथिन। रातिमे अहाँ दूध पीबू, फल खाउ, अन्न नहि खाय लए होइ छै रातिमे। एके साँझ तपस्या छै, एके साँझ खाय लए होइ छै। आ जिनका बच्चा छनि पेटमे, आब ओ व्रतमे पूजामे छथिन तऽ पूजामे जे छथिन हुनकर तऽ हुनका जे छनि से रातिके अन्न नहि देथिन। जूस सब पी लेथिन, फल फूल खा लेथिन, सलाद खीराके काटि कऽ बिना नूनके खा लेथिन, नून नहि देथिन, बिना नूनके खा लेथिन रातिमे, लेकिन दूध पी लेथिन, ओहिसँ पौष्टिक आहार कथी हेतै? भात रोटीमे कतेक ताकत होइ छै। हॉर्लिक्स रहतनि, हॉर्लिक्स पी लेथिन। अन्न लोक एके बेर खाइ छै। अपने सबके पूजाके विधान बता देलहुँ हँ, सामानके विधान कहि देलहुँ हँ। अपने सबके वीडियोमे नीक लागत, किछु कमी हैत, गलती सही हैत तऽ क्षमा मङ्गै छी, हमरासँ किछु गलती भऽ जायत। दूभि सेहो चढ़ायब, दुर्वा दलम जे कहै छै, एकदम दुर्वा दलाय नमः, तऽ दूभि जरूर चढ़ायब। दूभि लऽ कऽ पूजा होइ छनि हुनका, बिना दूभिके नहि होइ छनि पूजा। एकदम दुर्वा दलाय नमः, सब पर दूभि चढ़बे करत, बिना दूभिके नहि होइ छै। दुर्वा दल कहै छनि हुनका, दूभिके पूजा। दूभि तऽ तोड़बे करब सब देवताके, चनाइ बरसी सबके दूभि चढ़ै छनि, खाली गौरीके छोड़ि कऽ सब पर दूभि चढ़तनि। बिना दूभिके पूजा नहि होइ छनि। दूभिओ खोटऽके गीत होइ छनि, हुनको फकरा होइ छै, से अपना सबके सुना देब। आ अपने सब ई वीडियोमे इएह छलऽ। नीक लागत चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।